जय मिथिला, जय मैथिली। हम शेफालिका वर्मा ई जानिके आइ हमरा बहुत प्रसन्नता भऽ रहल अछि जे मिथिला मैथिली लेल समर्पित आदरणीय श्री प्रदीप कुमार झा जी शीघ्र ही सौराठ सभा मैट्रिमोनियल आरम्भ कऽ रहल छथि। बहुत पैघ बात अछि, किएक तऽ मैथिल समाज देश विदेश सभठाम पसरल अछि आ एक दोसराके बेटा बेटी, योग्य बेटा योग्य बेटी रहैत आ तखन जे छै से एक दोसरासँ सम्पर्क नहि भऽ पबैत छै। ई बहुत पैघ बात छै। आओर ओना ओ सौराठ सभा 700 वर्ष पुरान अछि आ ओ जानल जाइत अछि खाली ब्राह्मण लए, एहिमे कोनो शक नहि छै। लेकिन प्रदीप जी एहिबेर केने छथिन जे एहिबेरी एहि मैट्रिमोनियलसँ मिथिलाञ्चलमे बसल सब वर्णके, सब जातिके, ब्राह्मण, राजपूत, कायस्थ या जे भी आन छथिन जाति सब, बस जे मिथिलाञ्चलमे छथि, हुनका सब लेल ई मैट्रिमोनियल तैयार भऽ रहल अछि। बहुत बहुत खुशीके गप अछि जे देश विदेशवला अपन बेटा बेटीके एकटा योग्य बेटा योग्य बेटीके सम्पर्क पञ्जीकृत होयत, पञ्जीकार द्वारा सबकिछु कयल जायत। बहुत पैघ बात अछि। हम प्रदीप जीके बहुत बहुत आशीर्वाद दै छियै जे खूब एहिना मिथिला मैथिली लेल नव नव बात सोचिके एकर उन्नयन लेल, एकरा आगू बढ़बै लेल मिथिला मैथिलीके लेल सोचैत आओर मिथिला मैथिलीके जतेक सेनानी छथि, जे मिथिलाञ्चल लेल, मिथिला राज्य लेल सब किछु कऽ रहल छथि, हुनका सबके हमर आशीर्वाद। जतेक मैथिली बढ़ै, जतेक मिथिला बढ़ै, ओतेक आभार। बहुत बहुत प्रदीप जी, बहुत आशीर्वाद, बहुत आभार।